हाय हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। घोच घोच के कार्यक्रम बनायल जाय ताहि पर नाम है घोचक। एकटा बात दर्शक बिन अखुनता मतलब अपना सबके मधेश में एकटा बात के जयंते चर्चा होइत हेतै कि नहि गठबंधन जे छलै अहाँके से जीत गेलै, जिता देलकै, जीत गेलै, जीत गेलै, बहुते मत जीत गेलियै। ई गठबंधन वाला के बड मन खुशी। यानी दोसरो छलै गे अहाँके गठ, मतलब गठ के बंधन, मतलब उएह जौरी के जेना गिट्ठा पारि दै छै तेहने ओ दोसरो शाम छलै गिट्ठा पड़ल, मगर ओ हारि गेलै। जे आदमी मतलब ओकरा नाम तक नहि सुनऽ चाहै छलै तकरा जरे जुटि कऽ सफल भऽ गेल छै। मतलब राजेंद्र महतो जी के पी ए के केपिया कहै छै, ई तऽ न होइके चाही ने। हाँ रे केपिया के मधेश के बारे में सोचैके चाही कि न चाही? हाँ आ न सोचते तऽ होतै जे ओकरा जनकपुर प्रवेश निषेध गरिएको छ 2 नम्बर प्रदेशमा, तकरा जरे यस्तो भयो, मतलब जुटि गेल। ई भेलै। एन्नी से केपी ओली कुरो के छ भने 2 नम्बर प्रदेशको गठबन्धन सफल हो, हामीले यो गठबन्धनलाई नियन्त्रता दिनुपर्छ, ई बात कहलकै। एतने ने प्रभु शाह जे नेकपा के अखुनता दुनू प्रदेश के अध्यक्ष कहै छै, हुनका की कहलकै? ओ कहै छै आब एहि गठबंधन के नियंत्रणता दियौ। मतलब नियंत्रण करते करते बात बुझि गेल हेबै, कहियो तक ला दियौ ये प्रदेश फेर सभा। बस हम नहि कहब, बुझि गेल हेबै अहाँ सब कि प्रदेश सभा तऽ नहि, सरकार प्रदेश के सरकार एहियो तक नियंत्रणता दियौ। अपना सबके भाषामे ई विचार कयल जाय, मतलब मधेश के अधिकार के बात नहीं, मधेश के अधिकार के नियंत्रणता दियौ, मधेश के बच्चा मरि गेलै ताहि लए नियंत्रण दियौ, ई सब नहि छै। मगर सरकार जे गठबंधन भेलै ताहिके दियौ। अखन तऽ 2 नम्बर प्रदेशमे सम्पूर्ण मधेश के जनता सबके जे जिंदाबाद जिंदाबाद करै छलियै, करै छलियै मात्र नहि, ओहिके बात कतहु नहि। मतलब ई भेलै केलकै नीक है, मगर जे मांग है से होइके चाही। हम सब सब कोइ जनता सब कहै छै, हम किछु नहि कहै। ई बात छै, रोचक घोचक छै, ताहि दुआरे कहि देलियै। एते बातचीत करते करते जी ब्रेक लिअ पड़तै, ब्रेक के बाद फेर आबि रहल छी। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपना सबके स्वागत है। वास्तव में रोचक गप सब अखनो बहुत चला चलती में छै। M C C N C C M C C जे कहै छियै, सी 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 जे छियै, ई बहुत चर्चा, ई है कथी, केना भऽ गेलै, नहि भऽ गेलै, अमेरिका देतै लेतै, ई चर्चा परिचर्चा छै। इएह सम्बन्धी हमसब रोचक घोचक कनि घोचि कऽ कनि घुमा कऽ बनौने छियै, तऽ देखियौ ने रोचक घोचक की सब कहै। हाँ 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 हम था हाँ त त तहलिया दा त उ यम यम थिथी वाला दे पैथा त तहिया त तहिया हाँ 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 त एते मात्र हमरा हमरा थव थवल तलिया दहिया दहिया पैथा रहते तहिया ते उतार ले बुला खवल तलिया बुला। हाँ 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 बता। हाँ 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 ये हे हाँ हाँ खाली फोने बतियाबे कि काम धंधा करबे? दे दे आप काम कर दे हमल नौकर। कथी कहलिए? नौकर कहाँ काम करते? आइए कहिया से हम मालिक भऽ गेली से अहाँके नौकर कहाँ काम करत? मालिक तो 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 बुझले नहीं हो, लतालात लतालात मालिक मालिक भऽ गेलियै हम लतालात बुझलिए। आइए जादू के छड़े से छुइते मत कहा लता तो खान मालिक भऽ गेलिए कहलक जे ए, ए, काम कर दो तोहर बाप कथी तोहर बाप बजलिए? काम कर दो। फेर हम केना मिलिए खिंचे हम काम करू चुपचाप। ये ये वो किया कि तू बात तेला ने तू बात बुझे थी है ते ते थोड़ा ताल थुनवे ने करे थी तू तू बुझबी कर है यही। आये हम समाचार क्लास सुनू, समाचार हमरा खाय लाग दैया से हम समाचार सुनू नहीं सुनै छी हम सुनू का अहाँ अहाँके पेट भरिए तऽ ये तो तोरा बुझले ने थवा ताल तू खाय ला नहीं दे थवा ताल तुनका आइडिया निकाल बोले आइडिया बुझला। बाप रे बाप समाचार सुन के आइडिया निकाल छी तबे ने हाल सब की आइडिया फडिया कहाँ निकाले हब। हाँ, क्षमता दूगो आइडिया निकालऽ पड़े, बुझली? अपना के देश में यम तिथि होवे वाला है। आ यम तिथि होते ने अपना तो धोवे धोआ लतो की धोवे धोआ। हाँ। आइए, एमसीसी माने कथी होय है? यम तिथि माने नेता सबके मालूम है ने, तो हम हमला मालूम रहते, मतलब अतबे मालूम है कि खाली बहुते बहुते पाई होते, गाने बहुते बहुते पाई होते। आइए, ढौआ जे अतै तऽ अहाँ लग केना चलतै ढौआ? ये एकटा बात तोरा मालूम है, तू पहले तो ठीका वाला जब हम धान धोते लिया तो केना एकटा पौधा वीक में नुका देते हैं, फेल आनि लेते लिया, तो एहि बेर तो बोला के बोला दे पैसा होते ने तो हम ही धोबे, तो एकटा बोला नुका देबे, पैसा पैसा भर देतौ। दोस्त, अभी तक तैयारियो नहीं भेल छी आ मौसा वही फोन पर फोन कर रहल है। आइए, ढौआ वाला बोरा अहाँ सब कोई ढोइ लागी राखत? देखियौ ने दोस्त, अहाँके दोस्ती नहीं कहैया दे यम तिथि वाला दे यम तिथि वाला दे बोला के बोला पैसा होते ने ते पैसा उतारे ला अपना सबके लगतै ते कहे। दोस्त, दोस्तीनी के मालूम नहीं है जे ढौआ उतारे वाला आ चढ़ावे वाला ठीका हमरे मौसा के भेटल है। नहीं दोस्त, दोस्तीनी का कुत्तो ने मालूम है, बुझलिए? एको लती दिमाग लगाओ ना, एको ता बोला दे दिमाग के दे फेंकलिए तो दोस्त अपना तो कलोन पत्ती बना दोस्त। हो हो। ये एकटा बोरा हमरो बाव लागले नहीं थी तो नहीं होते। कहली अपने घर के तो बात है, एकटा कैला रे दू चारिटा तो ओहनो फेंक देबे। कहलिए जे ओना है तो दू तीन आदमी धैये लीती दोस्त रे, ई एकटा बोरा वाला बात रही तो कोनो बात, वही तो तीन चारिटा बोरा के बात है नी दोस्त। हाँ दोस्त, ये एक दू आदमी तो ताही। हाँ। ये एक दू आदमी चाही तारा बाबू के फोन कर दियो ना, अपन आदमी होते तो और नीमन। देखियो ना दोस्त, एकला बाबू के खाने फोन लगा, ठीक है ठीक है ठीक है, फोन हम फोन लगा देते, फोन फोन लगा, तिलिंग तिलिंग तिलिंग। हेलो बाबू, गोल लगे थियन। के बोलै छी? हेलो, हाँ के? के हिनकल दमे? ए ए मजमान। हिनकल दमे बोलै थियन, हिनकल दमे। हाँ मजमान। हाँ कहलियै ने बाबू दे दे हिनका काठमांडू चलऽ पड़तन। काठमांडू चलऽ पड़तै? हाँ। कैला? हाँ बाबू, पैसा आने ले। पैसा आने ला? काठमांडू से पैसा आने ला? यम थिथि वाला दे, यम थिथि वाला दे पैसा आन थे, यम थिथि वाला पैसा आने ले। एमसीसी पैसा आना पड़ता है? हाँ बाबू, यम थिथि वाला पैसा। एमसीसी माने होया कथी? हाँ एमसीसी। ये यम थिथि कथी है? हिनकर दिमाग बेसी थोथन, यम थिथि तम थिथि नहीं पूछथिन, बेसी थोत दिमाग में बेसी बुझऽ लगथिन हे दिमाग दिमाग फाड़ि देतन, बुझलखिन? ताहि दुआरे यम। बाजी चलो चलो। हेलो, हाँ बाबू। हाँ बउआ। हाँ हाँ बाबू, कहलियो काठमांडू जाए पड़तो, अमेरिका से ढौआ अभी है। अमेरिका? हाँ हाँ। से लाबो जाए पड़तो पैसा न, अमेरिका से पैसा हमरा आन। हाँ हाँ आबो ने घरे, अब घरे आबो ने, सब बात कुछ घरे। हो तो हम घरे जाइ छियो आ कनका अथी आर कऽ लै छियै आ अबै छियो। हाँ जल्दी आबो, हाँ लेट नहीं करिए, आबो जल्दी। होते होते टेंशन ले, हम अबै छियो, अबै छियो। हाँ आगे जाए पड़तो, जल्दी से आबो। होते हम निकलि गेली, बुझना हम निकलि गेली, निकलि गेली, हम निकलि गेली। ला आबो आबो जल्दी आबो। आइए, अहाँके एखन तक सेंस ना आबो, हमर बाजर केना बाजऽ के से बुद्धि निम साम चीज ना, बुद्धि नाम के चीज ना हमरा के, बाप रे मन जरा के धऽ देब हमरा ई। ई बात दे, दे हमला कह दी तो अपना बाप के कहला ने कह दी थमा ताल थुन तो यम थिथि तम थिथि, वो तो बाप के दिमाग होतो, ये तो जाके मुर्गा का दिमाग हो बाप के, हैं? बाप के हमर दिमाग है, बाप से आके दुश्मनी है ना बाप के कोनो? दिमाग है वो मुर्गा का। कुतो बुझबे ना हमर करू बाबू दुश्मनी बा ए, सर बाप के लागल छै जतरा पहर देखियो ने कतऽ छै हम सब एकरा आइत रे दोस्त हम थप दिन कथी आइत छै? आइत तमाशा कथी? हम देखै छियै तमाशा बुझल दहिया हम तमाशा कहाँ देखी? कोनो काम तमाशा। करे दिनदाली कला लागल घुर फिर के घुर फिर के कतौ से हमरा बाबा से भेजा घुर फिर के कतौ से हमरा बाबा कहली ओ बोरहवा तऽ जो अइबे करतू कथी बजलिए अरे फेर से बजियौ तऽ ना ना ए, कहली ससुर जी अइबे करथुन अपने से। तैयारी जल्दी भेल जाओ ना। अरे श्री गणेश आए ना, श्री गणेश आए ना, कान श्री लगी गणेश अब आए ना, चटकोन श्री गाल गणेश वाला आए है ना, तो। श्री गणेश आए ना। ये गोर लगे छै। बाबू प्रणाम। कहलियन ग दौआ लऽ कऽ एलखिन हँ कि ना भाला ला? ओ हमरा कहाँ कहलकै जे पाइ लऽ कऽ अबै लए। ये नहीं अनलखिन ग तऽ कम से कम नस्तो पानी ला अनलखिन ग कि ना कि ना आय? ए ओ कहाँ लिअ सकलियै, जे नहि गेलियै कोने से चलि गेलै जल्दी, तऽ जल्दीमे लिए नहि सकलियै। पैसा नहीं नहीं लौलखिन ग तऽ है भैल बस थले थले देथिन बुझलखिन आ भुखले पेट देथिन ओ या हिनका ला कोई दोगाल नहीं कर देतन। ए पैसे पैसे लऽ के आना। आया रगला भछे। नहीं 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 बाबू कहले कर पैसा आई के हमरा पैसा आई कि सब गोला खाइते पीते दाब ओने केला केला दाब थे। हवा है बाबू चला सब। हाँ सब गोला अथी जल्दी पैसा हेबे तो दूते के चलू। हाँ हाँ कोनो बात नहीं बाबू, कोनो बात नहीं, भऽ देतै। पलिया धलू ठंडा लगबी को। हाँ ई तानो और बनेला अथी और बनेला। ओ मजमा यम सी सी माने होय कथी? चल बिहा बात दिमाग को तो दोल नहीं देथिन यम दीदी फाय देतन दिमाग दिमाग ए नहीं नहीं तोरा बात नहीं जे है से बच्चे। तोरा बात नहीं भय दे बाबू भय दे भय दे दल दिन कोनो बात नहीं चुपचाप चलो से ना दोस्त आओ ना। हां तो हां ले जाइ हां आओ बात बात बुझलखिन ना? एकटा बात बाबू हम थप दे पैठा वाला बोला जे फेकबै कहि कऽ तो पैठा बोला बोला ई पकल थकथिन कि नहीं पकल ए थकथिन? उ बात छोड़ देथिन पकड़बै आ सोझे हम ओए से जेकरा पड़ते से करबै। थे पैठा वाला बोला पकल पलते कहि के तोला के लागे पलते से होते लगे। मजमान एकटा बात यम सी सी ककरा कहै है? ये यम थीति माने यम थीति माने होई ई होई यम थीति माने यम थीति केना दिमाग हाथ में ताका दोल दियो कहि दिमागे फाइद दात धोआ लेते पहिले। आया एंटा को ना थथुल है कि थथुल के धौल है नंगली है थथुल के गिदिया हाँ। डर भर के नहीं लगे हवा ए ततली ओने ओने तै देलिए ओने तो ना बात नहीं आप तो कतो बदल के तब का देखो ओने तै देलिए तो हां थितिया लागल हाँ, बाप रे, बड़ ओने क्या लागता यौ दोस्त जग के बाद फेर कार्यक्रम में स्वागत है। हमरा एकटा बात ला हंसी लगे छल, ई सब सब कोई पाई अंतमे बहुते पाई देते टिक्का हेते मतलब 61 अरब रुपया देते तो बोरे बराते कोटा बोरा फेंकबे, ई सबके सोच बना के देखियो कथी बना के गेलै। मतलब हम सब रोचक घोचक में कनि रोमांटिक भऽ कऽ सबके बुझि जाउ कि एमसीसी की छै नहि छै से सम्बन्धी अपने सबके जारी। वास्तव में अनुदान दऽ रहल छै अमेरिका देश जी नेपाल के, आ ओ चीज अनुदान हेतै तऽ अपना सबके देशमे विकास हेतै से अपना सबके बुझनाइ जरूरी छै। एते बात करते करते हम सब अपने सबसे कार्यक्रम से विदा होइ छी। हस्त गुड बाय।